प्रणाम मिथिला। और आइ के जे व्लॉग अइ ओ अइ जाड़मे रौदक महत्वके। गाममे जे रौद उगत तऽ जतेक काज रहत लटकल जाड़क से लोक सभटा निपटा लै छै। तऽ आइ उएह व्लॉग छै, देखियौ आगू, खूब मोन लागत। जारनिमे सबसँ खतरनाक तऽ तेरे होइ छै, फाटै नहि छै। अगिला अगिला व्लॉगमे रतनो कवर करै छी। हँ, तऽ जारनि चिरै वाला तऽ गामे मे ने, बाहर मे थोड़े आब जारनि चिरतै कोइ, सब गैस चूल्हा वाला लोक सब है। हँ, बना रहल छियै वएह हैया झाँखी जार, जारक घूर के तैयारी, घूरा आगि के तैयारी जारक। बढ़िया से करै छथिन की? हँ यौ, कुल्हड़ के कुल्हड़ जेना चलेबै, हर जेना थोड़े चलेबै। जारनि सब नहि चीर सक रतन, सब जारनि चीर लेतै? हैं, हालत खराब भऽ जाइ छै ने, बड़ा मेहनत के काज छै। कथी बजथिन, अपन काज करै छथिन। गा ललित गा, की कहलियै? भूर किया बंद करलियै ग्रिल देवाल वाला? ई कहैत रहै किया बंद कऽ देलियै, तऽ हम कहलियै जे एहि बाटे मच्छर आबै छै। भूर दने ऊपर दने नहि आब बुझलखिन कि सोचै छलाह कनी काल। एही मे बौआ गेल रहौ मे ठीके मे, आ ई नहि बुझलकै जे मच्छर तऽ कोनो दने ऊपर चलि जाइ छै। आइ तऽ दुआदशा के भोजो है रातिमे, रसगुल्ला पर जोर रहतै आइ। तऽ दुआदशा मे रसगुल्ले हेतै ने यौ, रसगुल्ला गुलाब जामुन। आबि जायब यौ, हमरा सुनै चलब, कहबै जे हम वरुण जी के आदमी छी। झाड़ आबि गेलैए करकरा कऽ, बुझलियै? आ क्रिकेट वाला देखेबे केलहुँ हेँ, आइ पिच बना रहल छै। घर पर एकोटा काज नहि करै छौड़ा सब, लेकिन पिच बनबैए। देखियौ पाछू देखबै छी, देखियौ होशियारी जे कऽ रहल अइ पिच बनबैवला, से पूरा देखबै छी अहाँ सबके। हँ, तो बना ले, तो तऽ घर पर एकोटा काज नहिए करै छी। छिल दही, तो छिल दही, दऽ दियौ मनीष, ओकरो दऽ दियौ। मोन लागल छै, घर पर तऽ किछु नहि करै छै, पिच छिल ले हेतै। घर पर तऽ एकटा काज नहि कऽ सकैए। हँ, सब बिना पढ़ने लिखने इंजीनियर छै एहिठाम। हँ, सब पिच इन मेकिंग। देखियौ, सब किछु ने किछु करै छै। हम तऽ वीडियो बना रहल छी, हमर तऽ इएह काज अइ जे पिच बनबैया। घर पर एकटा काज नहि करतै आ पिच बनबै खूब मन लगैया। हँ, ढेपा तेपा से फोड़त आ घर पर एकटा काज कहियो तऽ नहि करत। देखियौ ने, हैया 2 घंटा से लागल छै। दरवाजा कहियो नहि झाड़ू लगेने हेतै। देखियौ, पिच के चमका रहल अइ छिल छिल कऽ। ई वाह, देखियौ साफ बरियाती हेतै पिच पर हौ, जते साफ केलक है। आ देखियौ, एकटा बागर जे पाछा मे नहि देखाइए, देखियौ धिया पुता के हैया। देखियौ, ई एहन बागर सब ठाम हैत। देखियौ, बच्चा सब बॉलिंग कराबक तऽ हौ। देखियौ, कतीटा बच्चा के पेड़े छै। देखियौ, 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 देखियौ ने हैया, देखियौ, देखियौ, लोहो नहि लगले हैया। देखियौ गर्दा पर। घर पर अहाँके एखन आटा नहि पिसायल होइया आ एतऽ पिच बनबै एलहुँ हेँ। माँ कोनो काज नहि करै छै। हैया देखियौ एकरा, एहन एहन आदमी घरक सीमान उखाड़ि दै छै, मारि करा दै। देखियौ, आइरे हटा देलकै हे। केकर जकर खेत हेतै से मारिओ करतै। दुनूके आइरे पार कऽ देलकै एहि कातसँ एहि कात। देखै छियै, दरवाजा पर जे कहियो झाड़ू कहलहुँ ने, दरवाजा पर झाड़ू यौ, आइ तक दरवाजा पर झाड़ू लगेने छी कहियो? कहिया याद है? कहिया याद है? दिवाली में खाली नहीं। देखै छियै, बाप रे, पिच के एकदम मेंटेन केने ई सब। मौसम ठंडा गेलै है। भरि दिन क्रिकेट भोरेसँ चालू कऽ दे। तोरा बेसी गर्मी फूकि देलकै रे घोचू, कपड़ा पहिर ने। गाँवमे बन्दर आबि गेलै, बड्ड परेशान करै छै। देखियौ, एकटा एतऽ अइ, आ देखियौ गाछ पर काटै लए दौड़त। देखियौ, हैया दाँत देखबैया हमरा। देखियौ भागल हुए, भागले हुए, देखलियै? तैयो हमरा पर घुरि घुरि के अटैक करैया। देखियौ सरदरवा छै, चप्पल खोललियै तऽ भागल है। ई वाली एलखिन हँ, सबके ब्लॉगमे कवर करू। लाइ मुरही कथी? तऽ लाइए मुरही भेटै? लाइ मुरही लाइयो लेथिन। लाइ अपन आब तोलेमे एकटा काटि ले, बुझलियै मम्मीके? नम्हर तराजू नहि छनि? मम्मी आइ मम्मी देत सबटा, हमर माँसँ गप करू, हमर माँ देत। पन्नी दऽ दे, एकटा काजियो के देथिन। लाइ ई सब नहि छै आब शहरमे, बहुत गोटाके याद पड़ि गेल हेतै सब लाइ मुरही। गामेमे छै एखन तक जे घर पर बेचै लए आबै छै लाइ मुरही। एकटा लाइ लऽ लेलियै, कहलियै काटि लै लए, नहि बर्दाश्त भेल। जे कनि उमरगर हैत तिनका तऽ यादे हैत, एखनका धियापुता भऽ सकैए नहियो खेने हैत। बेसी हाइजेनिक भऽ गेलैए जे एहिमे ई होइ छै ओ होइ छै, हमसभ ई सब नहि मानै छियै। रौद निकलल है कनि, बुझलियै? 12:30 1 बजै छै, तऽ जाइ छी घरमे सब पटिया तटिया आनब आ सुतबे करब पटिया लगा कऽ रौदमे। बड्ड मोन लगै छै रौदमे पटियामे सुतैमे। पटिया लऽ एलहुँ हेँ घरमे सँ, दै छियै एते खरिहानमे बिछा, दरवाजा पर बिछा देलियै। तकिया सेहो व्यवस्था केने छी, धऽ दै छियै तकिया एहिपर। देखियौ भऽ गेलै बिछान तैयार, देसी बिछान रौद तापै लए। एही पर आब पड़ि रहबै एकदम आरामसँ। के मासमे दरवाजा पर केना है घासमे, मतलब दरवाजा पर घासमे पटिया बिछा कऽ तकिया लगा कऽ पड़ैके जे आनन्द छै ने, जोड़े नहि छै। जाड़मे रौद तापैके अलगे आनन्द छै, बड्ड मोन लगै छै। ठण्डा छै भऽ गेल करकरा कऽ तऽ रौद तापि रहल छै एकदम नीकसँ। ई गाम छै सरकार, आ ई गामेटामे मुमकिन छै, शहरमे ई सब नहि भऽ सकैए जे एना पड़ब ओना पड़ब, नहि होइ। शहरमे हीटर चलै छै, अपना सबके खखियान चलै छै, दरवाजा चलै छै। ई पटिया ई तकिया कहाँ छै शहरमे? हमहूँ देख रहने छी रहि कऽ। तऽ चलू अहिना अहाँ सबके हम वीडियो देखबैत रहब, मिथिलावला गामक याद दियाबैत रहब। अहाँ सब शेयर कऽ दियौ वीडियोके धाँय धाँय एकदम, बुझलियै? जे हमरो मनोबल बढ़ल रहत। आ हे, यूट्यूब पर सब्सक्राइब नहि केलियै अहाँ सब? यूट्यूब पर मिथिलाञ्चल व्लॉग्स नामसँ छै, सर्च करियौ आ धाँय धाँय सब्सक्राइब करियौ ओतौ, बुझलियै? चलू फेर भेंट हैब अगला व्लॉगमे, ताबत लेल जय मिथिला, जय मैथिली और समस्त मिथिलाञ्चल व्लॉग्स परिवारके हमर प्रणाम।